सुबे हे सुबे अइलै शुभ के लगनमा सुबे हे सुबे। चाची आब भऽ गेलै परछन करल, ठीक यऽ, अहाँ लऽ कऽ जाउ। अच्छा ठीक छै बाबू, तू हाँ। जा दरवाजा पर, हमहूँ थाकल छी, जाइ छी आराम करे लए। ठीके छै। हाँ ठीक छै, जा। कतऽ ने चलि देलियै? कतऽ हाँ? चलि देली? अरे कना थाकल छी, जाइ छी कनिया साथे आराम करे लए। अच्छा, कनिया साथे आराम करे लए? आँय, केना करि कऽ अहाँके परछलू दिल पर पत्थर रखि कऽ जे हमही जानै छी। कनिया साथे आराम करे लए जाइ छी? अहाँके हम की चीजके ने सुख देलहुँ जे अहाँ बियाह करि कऽ लेलियै? अरे भौजी, अहाँ नहि बुझै छियै, बियाह नहि करती कि तऽ फेर गाँव समाजके लोक सब की कहतै जे भौजाइ संगे फसल है, भौजाइ संगे ओकरा चक्कर चलै है। ताहि दुआरे गाँव समाज ई दुनियाके देखाबैके लेल, घरके लोकके देखाबैके लेल हम बियाह केलियै। दुनिया बियाह तऽ सिर्फ एकटा नाटक छै, ड्रामा छै, बाकी प्यार तऽ अखनो हम अहीँसँ करै छी। अगर एतने अहाँके हेतियै ने हमर फिकर तऽ बियाह नहि करती। समाज लोकके जे कहैके रहै, जे सोचैके रहै, सोचे दैतियै, बुझलियै? नहि करतू बियाह। पतिसँ ज्यादा अहाँके सुख देलहुँ, ज्यादा प्यार देलहुँ, बोलू कथी चीजके कमी रखलहुँ यऽ? अरे से तऽ कहियो हमरा कोनो चीजके कमी नहि देलहुँ, लेकिन की करबै, बाते कुछ एहन भऽ गेलै, मजबूरी भऽ गेलै, ताहि कारण बियाह करय पड़लै। आँय, आ बियाह केलियै तऽ कथी भऽ गेलै? बियाहे ने सिर्फ केलियै हन, बाकी तन मन धन दिल तऽ सबटा अहीँके पास है ने। सब चीजसँ तऽ अहीँके चाहै छी ने, आओर अहीँके हमेशा चाहैत रहब। उदास न हो। सुनू ने, एतऽ कोइ चलि अयतै, चलू दुनू आदमी कतहु साइडमे जाके बढ़िआँसँ दिलसँ बात करै छी की? जेना हमरा फुर्सतसँ बात करै छियै, प्यार मोहब्बत करै छियै, तहिना करैके पड़त, तब तऽ हमरा मंजूर यऽ। आ अगर हमर प्यार ओकरा देबै तऽ हम अरे केहन बात कहै छी, अहाँके प्यारमे कखनो कमी नहि होइ देबै। जहिना जते प्यार पहिले करै छलै कुमारमे, तहिना शादीके बादो अहाँके प्यार करब। ठीक छै, चलू साइडमे बात करै छियै, तऽ हम कनिया देख लेतै तऽ की सोचतै कि भाभी से फसल है। चलू। आबै रहै। आब लिअ, आब ओकर खोजे वाला। कतऽ चलि गेलखिन गई? अभी तक नहि एलखिन गई। हमरा छोड़ि देलकै अकेले, ओ अपने कतऽ चलि गेलखिन ग? एते खाना भऽ गेलै, एते खाना कहूँ पहिने के रातिमे इंतजार करऽ पड़ै छै, लोक जल्दी जल्दी जाइ छै, लेकिन कतऽ चलि गेलखिन आखिर? देखै छियै। रुको ना सन। बाप रे, माल जाल के कुटी सानी करैत करैत खिएलियै। बियाह शादीमे तऽ बुझिते सब है जे तते काम करऽ पड़ै छै। मालो जाल सुति गेलै। आइ काल्हि घास दू पथिया दै छलै तऽ कनि दूधो लगै छलै, आ सेहो आइ काल्हि कम भऽ गेलै, दूध नहि दै छै से। और कनिया, एतऽ की करै छ तू? जा घर जा। बाबूजी, हुनका पेड़ा तकै छियै। केकर पेड़ा तकै छ? छोड़ा के? हाँ। उ गेल हेतै कतौ यार दोस्त से भेंट करे लए। तऽ ओ बियाह शादी में लटक गेल छलै, 2-4 दिना में नहि गेल छलै, तऽ वएह सब कतौ फोन केना हेतै जे गेल हेतै यार दोस्त से भेंट करे लए। आइयो के दिन यार दोस्त से थोड़ी भेट छै, ओ अंगने में हेतै कतौ, हम देखै छियै। कियाकि जा घर जा, अंगना में नहि बोलै छै। पहिले दिन आयल छ तऽ अंगना में घूमे तऽ लोक की कहतै? देखतै तऽ आँय? नहि, हमरा छोड़ा एबे करतै ने। हमरा देखऽ पड़तै ओ कतऽ आखिर गेलखिन तऽ गेलखिन कतऽ, कियाकि हमर घरवला छै ने, आइसँ सब चीजके ध्यान हम अपना घरवलाके रखबै। ताहि लऽ कऽ बाबू ई आराम करत, हम देखै छियै मुँह झाँपिके कि हमर घरवला गेलखिन कतऽ। से बात तऽ ठीके छै। आखिर ओ गेलखिन तऽ गेलखिन कतऽ? थाह नहि लगैए हमरा। हमरा कहलकै अबै छी, आ कते टाइम भऽ गेलै, 2 घंटा। देखै छियै बाहर। एक्शन। यौ। हाँ। जेना हमरा प्यार करै छियै हमेशा, ओहिना ने करैत रहबै? अरे हमेशा करैत रहब, कैला घबराइ छी? किएकि अहाँ शादी करि लेलियै ने, हमरा बहुते अथी होइए। फेर अहाँ एकेटा बातके बार बार घोचै से शादी शादी। कहीं ने शादी तऽ एकटा दिखावा है, बाकी प्यार मोहब्बत तऽ सबटा अहें से करै छियै ने? आँय। आओ। ओ आखिर गेलखिन तऽ गेलखिन कतऽ? कतऽ दूर दूर तक नहि देखै छियै। समझमे नहि आबैए, गेलै कतऽ ई? अहिना हमरा जे है ना बाहों में चिपकल रहू, बस एक दूसरे से प्यार मोहब्बत करते रहू। हम अहाँके यहाँ चाहैत गड़बड़ी। अहाँके कोनो चीजके कमी नहि है, हमेशा अहाँके चाहैत रहब, बुझलियै? हाँ, हमर कनिया तऽ हमरा कनिको नहि पसन्द नहि। सही में? सही में, सिर्फ अहाँ हमरा पसन्द छी, अहाँके हम सिर्फ चाहै छी, आओर केकरो नहि। अहिना तऽ हमरा चाहत रहू, हमहूँ अहाँके चाहैत रहबै। हमर घरवलाके आगि लागे, बजर खसै से हमरा मतलब नहि छै, अहाँसँ मतलब छै। सचमे? वाह, खूब नीक, बड़ी नीक केली अहाँ सब गाछीमे आबिके। रोमांटिक एकदम मस्त लगे है देखैत, कते नीक लागि रहल यऽ। ओ भी आइ सोहाग रात हमरा जे रहैए अहाँके, लेकिन एहि गाछमे तऽ भौजी जे सोहाग रात मनबै छियै। आहाहाहा, आब जानि लेलियै तऽ ताली की पीटै छियै? जाउ ने, एक चुरू पानिमे डूबि कऽ मरू गऽ, जाउ। पानिमे हम नहि डूबिके मरबै, पानिमे तऽ अहाँ डूबिके मरू एक चुरू पानिमे, कियाकि अपना घरवलाके छोड़िके हमरा घरवलाके अपने अबै छी। फेर खबरदार ई बात नहि कहू, अहाँके घरवला नहि यऽ, हमर घरवला छी। तऽ तखनी अहाँके घरवला रहैत अहाँ रोकि लेती शादी करैसँ? किया शादी करै लए भेजलियै? अहाँ किया ने कुछो बजै छियै? बोलू। हम कथी बजियै? की हम बजियै? अरे, उ कथी बोलते, उ तऽ एक नंबर के चुतिया इंसान छै कि हमरा शादी कऽ के आनि के घर में बैसा कऽ आ गाछी में आबि के अयासी करै छै भौजाइ जरे। अरे, कम से कम करे के तऽ घर में जाके करू। ई गाँव के समाज के देखा रहल छियै कि हम अयासी भौजाइ जरे कर रहल छी। आँय, दुनिया के शिक्षा दऽ रहल छियै कि ये घरवाली के छोड़ि के भौजाइ जरे रहै छी। आँय। अहाँ जब एते बात जानियो गेलियै तब कान खोल के सुनि लिअ। हम शुरू से कुमारे से हम भाभिये से फसल छलियै आ भाभिये से हम प्रेम करै छलियै, अखनो हम एकरे से प्रेम करै छी। तऽ ओतबे प्रेम अहाँ भाभी जरे करै छलहुँ तऽ हमरा जरे किया शादी केली? किया हमर जिंदगी बर्बाद केली? किया हमरा मांगमे से नूर भरली? किया हमरा ई मंगलसूत्र पहनौली? एहि दुआरे कि गांव समाज के लोग कहीं नहीं कहे कि भाभी से फसल है। हम तो नाम के लिए अहाँ से शादी केली। अच्छा, ताकि गांव के आँखि पर पट्टी बान्हल रहे कि हम भौजा भौजा जरायासी करै छी, एक अबला नारी के घर में आनि के बैसा दै छियै, ई नौकरानी के तरह काम काज करते, हम भौजा जरायासी करब। लेकिन हम ओ इंसान नहि छियै, नहि छियै ओ इंसान हम। अहाँ ओहि लायके छियै, बुझलियै? घर के नौकरानी बनि कऽ रहबै, एकर मिलत, एक टाइम मिलत खाय लए, वएह अरे, काफी ओ यऽ। इंसान हम नहि छियै। अरे, अहाँ तऽ अपना घर वाला के नहि भेली तऽ हमरा घर वाला के अहाँ की हैब? काल्हि साथ में मिलत, अहाँ ससुरो जरे रहि सकै छियै। फेर हमरा घर- खबरदार, खबरदार एहन बात अहाँ। नहि बाजू। अहाँ देखै छियै खबरदार। केना बजैया। खबरदार। ओ भी हम कथी के लाज, कोन चीज के लाज हम करू जेकरा देखियौ घरवाला अपन नहि छै? असलियत हाँ। देखा देलियै। हाँ, हम अपन मंगलसूत्र तोड़ि के अहाँके हाथ में दऽ दै छी, अपन सिनूर मिटा लै छी। हाँ, मिटा रहऽ लियौ। भौजाइ जा रे, हम ई रिश्ता अहाँ निभायब कथी? रिश्ता हम तोड़ि के जायब, रिश्ता हम तोड़ि के जायब, अहाँके जरम नहि रहि केहन सकै बात छी। कहै छी अहाँ? हाँ। केहन बात कहै छी? भरी समाज में अहाँके साथ हमर शादी आइ भेल। हमरा देखियौ, आइ हमरा पता चललै कि हमर घरवाला दोसर के साथ छियै। की आब भेलै? तऽ की कुछो भेलै? नहि भेलै। हल्ला करै छ? आब तऽ कुछ नहि भेलै, अभी हमरा बहुते समय बाकी छै, कियाकि हमरा कुछ नहि भेलै। एकटा मांग में सिनूर पड़लै, ई तऽ मारि पानि लऽ कऽ धो लेबै, लेकिन हमरा दोसर शादी भऽ सकै, बुझलियै कि ना? केहन बात कहै छी अहाँ? एहन बात कहै छी? अहाँ से हम शादी के पूरा सर कुटुम्ब सही समाज के सामने में अहाँके बियाह कऽ के लेली अहाँ से। एना नहि करू अहाँ। पूरा सही समाज, पूरा कर कुटुम्ब के सामने में अहाँ से शादी के लिए बाराती साजि कऽ अहाँ से ले लो बियाह कऽ कऽ, आ तब जाके अहाँ जे एना करबै तऽ फेर हमरा दिल पर की बीततै? कथी लए आब अहाँ माफी मांगै छियै? अहाँके दिल पर की बीततै, लेकिन हमरा चुमा उमा के घर में जे कहले जाय ला, हम अहाँके 2 घंटा इंतजार केलहुँ, तऽ हमरा दिल पर की बीतलै, की बीतलै हमरा दिल पर, समझ सकै छी अहाँ? हम समझ सकै छी अहाँके बात, अहाँके भावनाके हम ठेस पहुँचेली, एहिके लेल हम माफी मांगै छी, बुझली? अहाँ टेंशन नहि लिअ आ कोनो चीजके चिन्ता नहि करू। हम अहीँके छी, हम अहीँके रहब। अहाँ वादा करू कि अपना भौजी से कहियो अहाँ मिलबै नहि। कहियो नहि मिलबै। की वादा करै छियै? हमर वादा बिसरि गेलियै? चुप रहू। जब अहाँ अपना पतिके धोखा दऽ सकै छियै तऽ अहाँ हमरो धोखा दऽ सकै छियै। अहाँके पतिके रहते हुए अहाँ हमरासँ फँसि सकै छियै, हमरासँ प्यार मोहब्बत कऽ सकै छियै, तऽ काल्हि हमरासँ नीक मिलत तऽ हमरो छोड़िके अहाँ तेसरसँ प्यार मोहब्बत कऽ अच्छा सकै छियै। आब किया ना हमरा पर लाल छल लगेबै? आँय, एते दिनसँ तऽ नहि करियै जे हमरा छोड़ि कऽ तेसरसँ फँसबी। आँय, आइ अहाँ आबिते गिर गिर के तरह रंग बदलि अरे, देलियै। हम की रंग बदल? रंग तऽ अहाँ बदलै छी। ठीके छै। क्रिया चरित्र दैबो न जाने। जब देवता पितर नहि जलके तऽ हम तऽ इंसान छी। अहाँ रंग बदलै छी। समझ गेलियै। हम आब हमरा जेकरा साथे विवाह भेलै तकरा साथे हमरा हंसी खुशी से रहे दिया। अहाँ तऽ बीच में जाउ ने। दखल अंदाजी नहि करू। जाउ ने, रहू ने ओ खुशी भी कहि खुशी। रहल छै। हम कहै छी जब तक कुमार लड़का रहत ना तब तक भौजी के पछा पछा करे छै, लेकिन वही लड़का के जब एक लड़की से जरा शादी भऽ जाइ छै ना तऽ ओकर भौजाई फीका पड़ जाइ छै, फीका। हाँ तऽ कोई बात नहीं, हम फीका छियै ने तऽ फीके रहबै। अहें दुनूटा जाउ, खुशी खुशी रहब। हम नहि गेलियै रह एकरा कहै लए जे हमरा प्यार मोहब्बत करू। ई जेना हमर जिंदगी के तबाह करने छै ने हमर घरवाला से दूर, तहिना एक दिना अहूँ दूर भए जायब, समझलियै? अहाँके गलत फहमी यऽ कि हमर घरवाला अहाँके घरवाला से दूर केलक। अरे अहाँके सोचना चाही कि अपना घरवाला के धोखा दऽ रहल छियै। मंगलसूत्र घरवाला के, सिनूर घरवाला के, चूड़ी घरवाला के, से नहि आ सोचने शरीर रहियै, दोसर लड़का के। से नहि सोचलियै तब ने एहन हरकत करलियै, लेकिन आब हमरा ठेस लागि गेलै, आब हम समझ गेलियै। बस हम इहे विनती करै छी अहाँ से कि आइ के बाद अहाँ हमर नाम चर्चा नहि लेब आ हमर दुनू के जिंदगी में अहाँ कखनो दखल अंदाजी नहि देब। हाँ तऽ बुझलियै? नहि देब, जाउ रहू एकदम आगि लगे बज्जर खसे अहाँ दुनू के जिंदगी। बुढ़वा के देखै छियै जे नहि एलै कए बेर आवाज। एक्शन। ठीक छै, अहाँ दुनूटा खुश रहू, अहाँके जिंदगी में आगि लगे ए, बज्जर कथी के खसे हल्ला नहि। करै छी तोरा के? ए, की भेलो मंगरा रो, की भेलो? कहाँ कुछो बाबू। तऽ कथी ले फजगज करै छी बाड़ी में आबि के? अंगना नहि छै? ओ कनिया आयल छलै कुछ काम से के। तऽ बाड़ी में तोरा बतलो जगह बात करे के कि अंगना बैठ के गप करै छै लोग? बाबूजी आब जा रहल छै घर, हम एकरा कुछ काम छलै पड़ि गेल ना, ओहि लऽ कऽ ढूँढै लए आयल छलियै ग। आ तऽ जा अंगना। चलू। ठीक छै बाबू, जा। चलू। कह तऽ नया धया बियाह केलकै, ई अंगना घर बाड़ी में आबि के बात करै छै। कह तऽ लोग की कहतै हमरा कि फलना के पुतोहु बेटा जे छै से बाड़ी में जाके गप करै, नया नया कनिया एलै आ से बाड़ी में जाके गप करै छै। कहू तऽ से हमरे भूलि जाइ छियै। एक्शन। परछन करियौ सखी सुंदर दूल्हा हे सोहावन लागे, सोहावन लागे अइलै शुभ नहि 12 साथिन 12 सुकुमार सुनियौ ने। चलली भाभी सोहावन चुम्बला चलियो हे ललना धीरे धीरे चुमा दियो रे ललना धीरे धीरे चुम्बैला चललै चाची सोहागिन चुम्बैला चलली। चुमा दियौ अहाँ। नहि भेलै सीन। भेलै कते नीक तऽ कथी नहि भेलै, भेलै लिअ, एक्शन। अइलै शुभ के लगन।